तऽ आइ कहै लए चाहै छी अपने सबके हम 2 साल पहिले हम जे गेल रहियै बुटवल, तऽ हमरा केना एकटा होटलमे सँ भगा देलकै कि अचानक। ठाकि 2 साल पहिलेके बात है, जब हम लोक सेवाके एग्जाम दै लए गेल छलियै बुटवल, तऽ एकटा होटल बुक केलियै कि आ ओहि होटलवलाके इहो कहलियै से हम 3 दिन तक होटलमे रहबै, कैलाकि हमरा दूटा पेपरके एग्जाम दैके रहै। तऽ हम एकटा एक दिन रहलियै, जाहि दिन गेलियै ताहि दिन रहलियै, दोसर दिन एकटा एग्जाम देलियै, तऽ एक दिन हमरा आओर रहैके छलै। तऽ ओ होटलवला अचानक हमरा कहलकै कि तोरा एहि रूम खाली करऽ पड़तौ, हमर आदमी सब आबि रहल है। से हमरा साँझके 5 से 7 बजेके बीचमे कहने रहै। तऽ हमरा अचानक बहुते टेंशन भऽ गेल। अचानक हम कतऽ जी एकटा अनजान शहरमे, अचानक ई साँझके कहै छै रूम खाली करै लए, तऽ बहुते टेंशन भेल। हम ओकरा कहबो केलियै, अहाँ एना अचानक केना कऽ सकै छी? एतेक दूरसँ हम सिरहासँ आयल छियै, अचानक हमरा अहाँ कहबै रूम खाली करै लए, तऽ हम कतऽ जेबै एखन? तऽ नहि से नहि मानलकै कि। हमरा बहुते टेंशन भऽ गेल रहै, डरो होइ छल, ओ अनजान शहरमे कतऽ जाउ रूम ताकै लए? असगर आदमी, कोइ मारपीट करत कि, कोइ लूटि लेत कि कहि कऽ बहुते टेंशन होइ छल। तब हम एहने खोजैके क्रममे एकटा दोसर होटल पौलियै कि। होटलो, दोसरो होटलवला जे छलै, हमरा मौकाके फायदा उठा कऽ एक दिनके हमरा 2500 रुपैआ लेलकै ओहिमे रहैके। तब ओ होटलमे जाकऽ रहलियै एक दिन आ ताहिके बाद होटल एग्जाम दऽ कऽ, सेकेण्ड पेपरके एग्जाम दऽ कऽ तब फेर एलियै। तेहन स्थिति सृजना कऽ देने रहै कि ओहि बुटवलमे।